फोन आयल छौ बुढ़वा फोन केने छौ उठा ना जरा केकर ने केकर छियो के छियो आय के छियो के चीज उठायो ने के चीज अरे तोरी भला में हम ही उठा हाँ हेलो ए बाबू गोर लागै छी गोर लागै छी हमे छियै कनकटा वाला यहाँके जमे छी कथी लए बाबू कानै छी तब हमरा बर्दाश्त हेतै तहिया से यहाँ धेने छियै खाइ पियै छियै कि ओहिना कानै छियै यौ खा पी लै छियै तब कानै छियै नहि कानू ने बूढ़ दे यहाँके बहुत कमजोर छै यहाँके बाबू फोन केने यौ ने ल रहू ने कनि गबै छी मन भरि दै छी बाबूके कहि दी हेलो कहियो से यार बाबू गोर लागै छौ एहन प्यार से कथी कहियो कानै हमरो छी ऊपर से चुप बजल न। हेतै एहन प्यार से कहियो कहना हेतै बुढ़बा बुढ़िया के सुनियो छाती ठोक दियौ ने बोल भरो किया चुप ने भऽ कहतै कथी कानै कानै छी। छी एकटा बेटा रहते बुढ़वा कानतियै अखनी उठा उठा दे चुप पटके देख हाँ यो बुद्धि चार के रुक ना लाल एकदम लाल कहै छी थर ऊपर होइ छै सुनो। दिए प्राणी एकदम से बाबू, चुप भए जो की हम यहाँ 4-5 दिन चलि अबो बाबू नहि कानू ना ना हमरा कहै छी की एकदम हमरा कते दिन मे दिन बैठल बाबू छै। नहि कानू ना माय बाप यहाँ बेटी के नहीं। बड़ी सुख में राखने छी तोरा में राखने छी जखनी जे आके छै से आदि हाँ यहाँ के बेटी बड़ी दुलार छै बुझना तब ने दुलार दुलारी ना हमरा बाबू नहि कानू हमरो सबके बेटी ने ससुरा जाइ छै कहियो गेल रहतै केना के कोनो दोसर बियाह भेलै पहिलुकबे बियाह छै तते ना के नहि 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 बाबू की कहिया जे कहियो ससुरा नहि गेल छै छोड़ी केना रहै छै नहि रहै छै बियाह के छै कोनो दोसर बियाह छै या पहिले गेल रहै ससुरा बाबू हम गप छोड़ सप सुनि कऽ तऽ छक्का की भेलै रे कथी ला राख उठे समधी मरि गेलै रे तखन बोल बुढ़ा हाँ? के जाय एगो रति बुढ़वा के देखै छियै समधी छलै चल गेलै गौ देखी बाप रे, केहन नीक रे बेचारा आहा। पैरालिसिस मारलकै हार्ट अटैक भेलै रे देखलियै आँ? हमरा बाबू से नहीं अथी बात कर करते बड़ी बात अरे कर बुढ़िया ने मरि गेलै रे समधी ने मरि गेलै नहीं गो तऽ बुढ़वा आदमी के जे कान दे तै दिना से काने जे कहै छै टोल पर टोले छै ने कोई कहै छै बात अरे टोल बाप रे बाप तऽ ऊ कानै छै तऽ तू कथी लग लोर चुपबै छी कानै बड़ छै बेटी नहीं बुढ़ा ना तऽ भीतरी कठोर छो कर छै नहि कानता बुढ़वा कानै छै बेटी ला ई कानै छै ससुर ला ई कथी लए कानै छै से कहत तऽ बाबू ओकर जे बाप छै तू कानबे ने करै छै आ तू कथी लए हबो ढका रहै छी मेजबान नहि कहै छै बा बेटा कहै छै तोरा। बेटा देखी छाती तोरा बेटा बाबू ला तऽ फोन ला मेजबान नहि फोन ला ना तेरे फोन ला फोन गप करबै तऽ फोन हम समझ गप करै छै क्या घर चेयर चेयर फोन कर ला ना तेरे फोन हाँ, करै अपने छै। पास अपने फोन ला नहि कान दे बाबू देखी देखी अरे देखी बाप मम्मी काल्हि पापा के कानै छै। काने जे कान काल्हि तू नहीं रह सही ससुर खातिर हट हबो ढका दुनू गोरा से आबै छी काल्हि कुमार वएह जनमे ने रहो वएह जनमे रस भरी ला लेबै एक किलो ककरो गली ने सोहाय छै अखनी एहिठिना तऽ सुन चल जेबै के हाँ, जब एहिठिना आबै छी तऽ काल्हि दुनू गोरा जाइ छी चॉकलेटो टा लऽ कऽ आबै छी अखनी रस भरी ने ने जेतै किलो चल तऽ तू रस भरी एकरा टका देख नहि छै काम चल तू रस भरी ला कऽ सब रस भरी ने ओने रस गाड़ी खसिया देलियो तऽ फेर कऽ नहीं वही बाबू कहै छै भने चल जो बुढ़वा के देखी आबी ला ना फोन एक दे रे ला ना राखै रे छी बाबू राखै छी ला ना रे फोन एक दे रे नहीं कान दे भरि राति में रहते ने तो भोरे हम चलि आबै छी भोर के हाँ सवेरे वाला गाड़ी पकड़ ली तू कते कहानी सुनता ने छै कहते हबो ढका रहे जे कहल के न ससुर वाला जनया जनमेना रे खाय ले गेलिए से तऽ सुख सुखले मुरही में हेते के जल आना के डाल करके सब भी खसिए काटना छै खसी काटना छै एक पीस आना के जल देना चल जाए तब मन कहैत तऽ रहे भेलै जे जे कुर्सी तुर्सी तोड़ि देलक कनिया तोड़ि नहि देलिए मुँह में के ठूसि देलिए सब मुरही ओकरा मुँह में चिल्लकै कहाँ ओ हमरा नीक से उ सब जमीन बेच के ने तऽ हाजिर करऽ पड़लै तऽ फेर कथी लए बुढ़वा से मिलान कए के रहतै तब ने हँ तऽ वएह खातिर कानै छै कथी लए आब कानै जेना अपन बाप मरलै यऽ तहिना कानै छै। अपन बाप ओते कानबो ने करतै उ की कानतै उ सरफ शौक छै कानतै की उ ढुकलै घर आब पैसा कौड़ी हंसूत के लेतै जे जहाँ चमड़ा छोड़ा लेबो एक गोटा जे हमर बक्सा खुगलै तऽ